नहि बजबै चाँद उतरि कऽ हमरा घरमे आयल छै एते सुन्दर आहा जरूर हम तपस्या केने रही सुगाके ठोर जे लगै छै बाप रे बुझि की पड़ै छै हैं ताकियो नहि रति बाप रे एको रति नहि ताकै अपनोमे शरमाइ छियै देखो ने कुछो दिअ पड़तै हौ बाप पुरना जमानामे कहै छलै रौ मुँह देखै दियै हमरा तऽ सब चीज मने खोलि कऽ राखि देलियै सुनू ने सब सम्पत्ति तऽ अहीँके छियै हमरे छियै फेर कथीके टेंशन यऽ यहाँ से हम कोनो चीज छपा कऽ राखबै जे धन छै सब सरकारेके हमरा धन कोन छै हम तऽ जानि कऽ गरीबे छी एहन धनी कोन छै मीडियम छियै कमबै छियै खाइ छियै यहाँ तऽ हमरे देखऽ ने केलिए है कोनो हमर धन सम्पत्ति देखऽ केलिए है प्लीज यहाँ कनि बाजू है आहा किया नीक लगै छै बाप रे, मन तऽ चप चप करैया एगो बुढ़िया आरके छलै से चलि गेलै है ठीक छै बजियौ ने कनिए बजियौ ने कुछो बोलू ने कथी कहै छी से हँ तऽ कनियो बजबै तब ने मन स्थिर रहतै आब यहाँके तऽ बोली जाइ छै से बुझि की पड़ै छै कोयल जेना बजै छै एहन मिठगर मिठगर वएह वएह सब देख कऽ तऽ हम बियाहमे हँ कहि देलहुँ नहि तऽ हमरा क्षमता रहै यहाँ एहन धनी घर करियै हम यहाँसँ बियाह करितियै यहाँके देखिए कऽ हम बियाह कए लेलियै या तते यहाँ रिक्वेस्ट करऽ लगलियै तऽ कथी कहै छै से की कहै छै वएह बाजू हमरासँ कनिए नीक नीक बोल अहाँ बोलू से नहि बजबै तऽ ककरा से बजबै? वएह तऽ कहै छियै एतेमे सोहाग रहै छियै आइ जे नहि बजबै तऽ सब दिना पछतैते रहबै औझुका दिन बड़ी नसीबवलाके दिन होइ छै बार बार शादी बियाह नहि होइ छै एके बेर शादी बियाह होइ छै एके बेर सोहाग राति आबै छै सहिए बात कहै छी हमहूँ मनमे बहुत चीज बाँटने रहियै सोहाग रातिमे हमहूँ एहन कऽ बजबै एहन कऽ हँसबै इहो तऽ मनमे बाँटने हेबै ने मनमे तऽ आब जे अहाँके इच्छा छल से तऽ दैए दिअ आब हमरा दियै ने यहाँ कहलियै हम हम बियाह बजलहुँ करबै तऽ ने। करलहुँ ने केलहुँ इहे छै तऽ आओर कोनो गप छै से नहि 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 कोन गप रहतै वएह गप कहब नींद लागल छै जागल छै भरि राति की नहि, नींद तऽ ताहि हमरो नींद लागल छै 2-3 दिनसँ हमहूँ जगले छी वहाँसँ गीत कुमरम बियाह हमरो वएह तऽ बड़ जागले छै थकावट बड़ नींद लागल छै एहन सुनू ने झाल ताल सबटा उगले छै नहि कोनो बात छै तऽ चलू ने सुतू ने मुँह बड़ा की करबै तऽ अभी आधा नहि छै तऽ आधा हम कमा लै छियै सुतऽ पड़ै छै तब पहिना बैठले हमरा नहि था से से है यार सुतै छी ये एहन सुबह ने तऽ सुति के एहिठमा कथी करतै सुहाग राति बैठ कऽ नहि होइ छै सुति कऽ होइ छै बुझै नहि छियै हे हम असगरे सुतबै अहाँ चलि जाउ दलानमे सुति रहब बाबू हमरा नहि रहू कहियो ने सुतल छै आदमी तऽ असगरे सब ने सुतै छै एते दिना तऽ रहबे नहि करै तऽ सुतबै केना कऽ आब भेलै तऽ आबो नहि सुतबै हे, लोक की कहतै कहू तऽ अङ्गनामे एते सर सुआसिन छै की कहतै कहू तऽ सरे सुआसिन तऽ हमरा भौजी ठोठिया कऽ पठेलकै जाउ ये सुहाग राति छियै यहाँ एहिठिना की करै भौजी पठेलक तऽ हे हमरा बड़ लाज लागैए अहाँ चलि जाउ ओहिठमा हमरा से यहाँ के कथी के लाज होइए इहो कोनो लजाय वाला बात छै नहि नहि ओना नहि करू जाउ फेर कनिए कालमे चलि जेतै लोग अखनी बाजिते छै लोग कहतै कि आ कनिया एलै तऽ मुल्कक लोग एतै देखै लए सुनै लए अहाँ घर एलियै हमरा बहुते लाज लागै छै जाउ ने लाज कथी के लागैए लाज नहि लागतै एना सुनू ने कहै छी सुनतो ने बाते ने बुझै छियै अहाँ तऽ सोहाग राति एना ओहिना कथी करबै से एके रति नहि कुछो नहि करबै कनिया सुतबै ने तऽ सोहाग राति एहिना ओना नहि करू हे नहि हम सुतै छी जाउ हमरा नहि नींद लागल बैठले मे हेता कथी करू हनीमून बनेबै चलू ने जाइ छियै बाहर सब जाइ चीज छै मनेबै तऽ सुतबै तब ने हनीमून बनबै के ने एहन सुनू कहै छी। अहीं हमरो बड़ जोर लगल यऽ। चलू ने, जाइ छी हनीमून मनबै लए। एक रति उम्हर ने तब चलू। हनीमून मनबै लए जाइ छी, चलू ने, ओना नहि कहू। अखने जेबै, देखलियै सुनलियै, कहिना चलि जेबै केना? नहि बनेबै। वाह, बजै छियै से बड़ी बड़ी फिट कर। बाल ओना नहि भीड़ मे गुदगुदे लागै छै। हँ, तहन तऽ फर्स्टे चोटी छै। हे हँ, बड सुन्दर लगै छै। चुम्मा दए दैतियै तऽ मन कनि स्थिर भए। लेबे करबै। तऽ ओना नहि छोड़बै। मन आ रहलै छोड़ैवला, मन एकदम बेचैन। अहाँ जे जखन से घर गेलियै तखन से तऽ हमर पूरे देह सिहरि गेल। रुइया काँटो काँट। काँटो काँट भए गेल छै। नहि देखै छियै, ओना नहि गुदगुदी लागै छै देहमे, नहि कोइयो आदत नहि छै। आदत की सीखै छै ई चीज। तऽ आब न बनेबै से तऽ बुझि धीरे गेलियै। धीरे सब सीख जेबै। चुमा दए। चुमा लेबे करबै, हेतै। भेल ने? बाप रे बाप, मन गदगद भए गेल है यहाँ। लेकिन बड़ी बड़ी नीक छियै यहाँ, यहाँ देखै लए बड़ी नीक अहाँके लगै। सब दिन हम खुश राखब। यहाँके आगूमे हमहूँ सब दिना खुशे रहबै, कहियो न नाराज रहबै जे अरे हमर फूल ये झड़ी जाइ है। छै तऽ कतऽ जेबै? लोग एते देखै नहि बुझै छै। है, नहि एतै लोक। एते लोक एना ताकन गला बम्हरै छै। कनिया तनिया छै तऽ आब नया दया छै तऽ एते नहि देखलक। इहो ने। ओना नहि खून आब भए बुझै नहि छै। लाज लगै, अपनोसँ लाज लगतै, कोनो आन बिरान छै। आब काल्हि दोसर दिनसँ बुझा, दोसर दिनसँ, आब दोसर दिनसँ आइ नहि करू ने। हे, मन तन फन तन फन करी। नहि करतै। हे, आबै छै अंगनामे बहुते लोक देखै छै लाइन लगल। देखू तऽ कते लोक छै देखै लेल गेल छै। जाउ ने, काल्हि छै। हे, एले चलू। हे, तऽ चुमा दए कऽ चलि जेबै ने? हँ, चलि जेबै, आने माथे चलि जेबै अखनी। आब ओना सब हेतै। बुझियो हेतै। भए गेल। हँ। अरे बाप रे बाप, बड़ी चहटगर लगलै हे। लिअ जाउ, आब काल्हि से आब जेबै कि एहिठाम से जाइके मन कहै छै हमरा एको रति मन कहै छै एहिठिना बैठल। बड़ नीक। आ बुढ़िया आबिके एते काँय किच काँय किच करते अंगनामे। लोक तऽ चलि गेल छै गोटा आदमी, देखै छियै। हँ, आयल छै, देखै छियै, मुल्कक लोक सब आयल छै। ओहो सब घचनारि छै। कथी लिए एलै, किया ने गेलियै? आ एक दिनमे देखै छै ने, दोसर दिन थोड़े देखै हम छै। देखलियै तऽ भए ने गेलै। कोनो जरूरी छै सबके देखनाइ? नजर लगा।